अरे तोरा सुझै छौ नहि रे? हाँ, की भेल मैडम? कपड़ा पहिन रहल छी, आके घुस गेलै घर में। नहीं बाहर तो छोड़ दू, कत्ता बाहर दू? हे भगवान, देमुनी मचरा घर दुआर आइन दिन बाहर रहले है, आई के हमर कलेजा बाहर भेले बाहर। लाओ ना, बाहर दै छी। रे हो गया मरबो न, एके ठुनका में मुंह सोच कर देबो। मुनी मचरा नौकर चाकर छै, नौकर चाकर जे करा। अहाँ हर हमेशा खाली गुस्से में रहै छी। कहाँ बाहर चाहे बाहर न चाहे, खाली एतबे रहत, काम काज कम करतो आ बकचोदी करले रहतो। मैडम। हाँ। आपका सिया कहाँ रहता है? मेरा सयान? हाँ। मेरे सयान से क्या मतलब है तुमको? नहीं, 2-3 महीना से नहीं देख रहे हैं, इसीलिए बोल। 2-3 महीना से नहीं देख रहा है, काम कथी ऐसे ना बढ़ले बाजू। वही कह लीजिए, पैसा सब देवे कि नहीं? पैसा तो हमर सयान देगा कि हम देगा? कोई देते, अहाँ देते तो ठीक रहते। हाँ। आए? अरे तो पठाएगा तब ना देंगे। अभी तक अमूरी मचरा टाटी वाला, फौटी वाला, टुनकी वाला वो पठाबे नहीं किया है, तो कहाँ से हम पैसा देगा तुमको? कते दिन भऽ गेलै मैडम, दऽ देतियै। छोटा छोटा बच्चा है कन, गरीब आदमी छी कन, इहे सब पर लऽ के ने हमर काम काज तोहर इहे ने पैसा, अरे रोटी जेकर रोटी है। लिया ओकर तो देबे नहीं किया, तोहर कोनो हम बुरा लेगा? हाँ, वो मलकिनी वैसा नहीं है, जेकर लेता है ओकर देता नहीं है आ किसी का बुराता भी नहीं है। मैडम, दऽ देतियै तऽ अच्छा रहितै। हाँ, मनी ऑर्डर पठाएगा हमर से तहने तुमको देगा। काज करो अपन, हमको निकलना है। आ बिना मतलब के ना घर में मत घुसा करो। बिना मतलब के कथी ला घूमबै मैडम? आँय, काम चले तब ने एली, कहलियै कनि पैसो मांगि लेतियै आ झाड़ुओ लगा दै छियै। पैसा महीना लगेगा, हम तुमको पठा देगा ना। अभी दऽ दियौ। हम कपड़ा लत्ता पहनता है आ तू उसमें घुस जाता है, घुस जाता है। मैडम, अभी दऽ दियौ। अरे, दे नहीं छुओ तो मार बार से सोच कर देगा हम। पड़ा छूत सब 300 का महीना पर हमरा यहाँ नौकरी करता है, ये हमरा कपड़ा पहने देखेगा? हाँ, टोक टोक के हमरा से देवा मांगेगा मनी ऑर्डर पैसा। जेकर लिए तेकर देबे नहीं किए, अगर हम बुरा लेंगे कि दुनी न कहता है कि दुनी नौकर चाकर है, नौकर चाकर जकी रहो। आ सुनो ना। हाँ मैडम। बाथरूम में मेरा साया साड़ी रखा हुआ है, ठीक है? जी उसको मैडम। ना नीक से पखार देना। हाँ, आ सरफ धर के मज मज के धो देना, पखार देना और उसको पसार देना, ठीक है? हाँ। जी। खाना में कथी बनाएगा रे? जे अहाँ कहबै मैडम से बना देबै। हाँ। हाँ। आलू भर के पूरी बनाना, ठीक है? मैडम। हाँ। हाथ में मोछ हो गया है। है छोड़ा, हमरा बाल अथी माथा में एते बड़का बड़का मोछ हो गया है से तो टेंशन ना है, आ हाथ में इतना बड़ बड़ मोछ के तोरा टेंशन हो मैडम गया। लाओ ना, हम छील दै छी कान अथी से। हाँ। लेजर से। ई मोछ छिलाता नहीं है, ई मोछ अपने आप उड़ जाता है। मैडम, आप सिर्फ कह तो दीजिए, हम छील देगा बढ़िया से। ना ना। एकदम। हमर साँझ छिलेगा। सफा तक लगा दे। ऐ, तू पगला गया है? मार झाड़ू से तोरा हम मुंह सीधा कर देगा। नौकर चाकर में नौकर चाकर लेकर आओ, हमर साँझ इसमें मलहम लगा के छिलेगा। अब मैडम, हम लगा देगा तो कोनो तू दिक्कत? अपना मेहरारू के, तू अपना मौगिया के ना लगाएगा कि मलकिनी के आएगा लगाने रे? सफा चल बोमरा कहीं के। कहीं नीमन नौकर मिलता ना तो एकरा बारन से मार के भगा देता हम, लेकिन भेटबे नहीं ना करता है। बजर खसुआ नीक अगर कोनो नौकर जन्मल रहता के नु भेट जाता तो इसको बढ़िया के भगा देता और उसको ले आता बजा के, लेकिन भेटबे ना करता है। नौकर के कमी हो गया, मालिक का उजहिया। मैडम, तर में बहुत कचरा हो गया। तर में? हाँ। तर में एकदम बढ़िया से साफ कर दो। मैडम, आप देखिए ना तर में घुस करके। हम तर में घुसेगा तो सकल जाएगा। देखिए ना। ना। देखिए ना मैडम, होते तर में कचरा बहुत। हम तर में ना घुसेगा, तू नौकर है, तू घुसो ना, मालिक ऊपर आता है। हाँ। मैडम। हाँ। फंस गई मैडम, ने निकाल में ये, अब फंस गई, मुड़ी फंस गई, कर निकाल में ये। ये देखो, ये तो गुस्सा करवा निकाल में ये। फंस गया। मैडम, फंस गई, निकाल में ये। फंस गया। मैडम, फंस गई, निकाल में ये। सुनो ना। मैं ढूको ना पहले, तब ना निकलेगा। मैडम, फंस गई, निकाल रुको में ये। फंस गई, निकालो, खींचो ना। ये बदल खसुआ हमरे से नौकरी गिरी। निकालो ना, निकालो ना बाप रे, रुको फंस रे। गई ये। रुको अभी। मैडम, निकालो, निकालो। रुको ना। मैं फंस गया। अभी टिक धके खींचता है तो तू बाहर आ जाएगा। जल्दी खींचो ना मैडम, जल्दी खींचो, मैं फंस गया। रुको रुको, चोट लगाने रे रे काटी वाला। निकल गया, वाह बड़े वाह। तुमको कौन बोला था ढुकने के लिए? बाहर से बोले थे झांकी पारने के लिए, तो तू कौन बोला ढुकने के लिए? मैडम। जानता है, एक दिन हमू ढुका था ना तो सकस गया था, कोनो नहीं था तो बाप रे, हम तो टांग हाथ पटक पटक के चिचिया रहा था। मैडम, दो चार गो ईटा काहे नहीं दे देता है? आ देह में जब पसीना हुआ ना, हाँ। फट से हम छहल के बाहर आ गया। वो तो पसीना नहीं चूता तो हम बाहर आबे नहीं करते। मैडम, दो चार गो ईटा ईटा काहे नहीं दे देता है? ऊंच रहेगा तो नहीं खसेगा। ना, पलंग पलंग का देह दुखाने लगेगा। अच्छा। हाँ, ईटा पर। चलिए मैडम। हाँ। कोनो बहाने हमरा हमरा देह भरि डार के पकड़ लेली ना, हमरा बहुत सुकून मिलल। अच्छा, हमरा तो मन कर रहा था कि तो डांड पकड़े है तो इतना सुकून बेटा है, तो नरेटी पकड़ते तो कितना सुकून बेटा। पकड़ ले। नहीं मैडम। हाँ। ठीक है एक काम मैडम। करो। हाँ। ठीक सुनिए है ना। हाँ। जा रहे, लेकिन दे देते तो अच्छा रहता। अरे, पैसा नहीं पठाया है हमर दुआ हमर। दे दीजिए ना पैसा। साय हमर दीजिए। पठाएगा तो तुमको भजा भजा के देगा। अखन तू जाओ, आलू के पूरी बनाना और दही के साथे लेके आना। जाओ, हमको जाना है मीटिंग में, ठीक है? ठीक है मैडम। सुनो सुनो सुनो, आ कहे हैं कि जो हमर लुआ साड़ी से पखाड़िए के रख देना, ठीक ना? हाँ, टेंशन मत लो। जिसका लिए हैं उसका कभी नहीं दिए हैं, और जिसका जिसका है उसका हम बुरा थोड़ी लेंगे, देवे करेंगे। जाओ। अहें पर भरोसा है। हाँ, जा। दऽ देतियै तऽ ठीक रहितै। ना ना, जा जा, बसिया भात है सो खा लेना। बाप रे बाप, नौकर नहीं भेटता है अभी। भेटता तो एकरा तो भगा देता कथी था, लेकिन नौकर कम हो गया है अखन, मालिके सब ज़्यादा हो गया है। सब नौकर मालिक हो गया और मालिक सब नौकर हो गया। इला तिनका लीड के रहना पड़ता है। आते हैं, हमरा पार्टी में जाने का लेट हो रहा है।